नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ सब। हाल समाचारक संग हम छी राशि। बेंगलुरु में आयोजित विपक्षी दल सभक बैसारक बाद आइ काल्हि बिहारक अलायंस सरकार में तनावक संकेत भेट रहल अछि। एकरा एहन सेहो कहल जा सकैए जे 2024 लोकसभा चुनावसँ पहिले बिहारक राजनीतिमे कतेक मोड़ आबि रहल अछि। हेरफेरक राजनीति सेहो चरम पर अछि। महागठबंधनक घटक दल सभके असंतोष बढ़य लागल अछि। जनतब दी जे बैंगलोरमे भेल बैसारक बाद मुख्यमंत्री नीतीश कुमार किछु असंतोष देखा रहल छलाह। ओ अपन मंत्रिमंडलक विस्तारक संबंधमे कोनो फैसला नहि लऽ रहल छथि आ विपक्षी एकता पर सेहो किछु नहि बाजि रहल छथि। खबर आबि रहल अछि जे आब ओ तेजस्वी यादवकेँ बड़का झटका दऽ देने छथि। ओ राजदक कोटा मंत्री आलोक मेहताक फैसलाकेँ एक झटकामे रद्द कऽ देलनि। जनतब दी जे आलोक मेहता तेजस्वी यादवक बहुत नजदीकी मानल जाइत छथि आ ओ अपन मंत्रिमंडलमे 30 जून 2023 कऽ 480 टा अधिकारीक ट्रांसफर पोस्टिंग केने छलाह। मुदा सीएम नीतीश कुमारक आदेशक बाद हुनकर एहि फैसलाकेँ एक झटकामे रद्द कऽ देल गेल अछि। असलमे राजस्व आ भूमि सुधार विभागक मंत्री आलोक मेहता 30 जून कऽ रातिमे अपन विभागमे पैघ स्तर पर ट्रांसफर पोस्टिंग केने छलाह, जाहिमे हुनका पर पाइ लऽ कऽ ट्रांसफर पोस्टिंग केलाक आरोप लागल अछि। एहि मामलामे सरकारक आलोचना भेलाक बाद नीतीश कुमार सेहो पैघ कार्रवाई केलथि आ फैसलाकेँ पलटि देलथि। सीएमक आदेशक बाद सभ 480 गो अधिकारीक ट्रांसफर पोस्टिंग रद्द कऽ देल गेल अछि। से मुख्यमंत्री नीतीश कुमारक एहि कार्रवाईक बाद राजनीतिक गलियारामे चर्चाक दौर शुरू भऽ गेल अछि। लोक एकरा महागठबंधनक सरकारमे दरार कहि रहल अछि। एहिसँ पहिले बिहारक शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर आ शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव के पाठकक विवादमे सेहो नीतीश कुमार बीच बचाव केने छलाह। अहाँ सबके मोन हैत जे एहि विवादमे राजद आ जेडीयूक नेता एक दोसरक खिलाफ बयान दऽ रहल छलाह। मुदा नीतीश कुमार अपने एहि मामलामे हस्तक्षेप करैत मामलाकेँ शांत केने छलाह। आब देखब ई रोचक हैत जे नीतीश कुमारक एहि फैसलाक बाद पार्टीमे की हलचल होइत अछि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्समे लिख कऽ पठाबी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।